कथि कहब कहब तो सुन के छी कहू ओतऽ जेबै अथी लए बुझना छियै हम यहाँ के धनतेरस छियै पूरा हमरा देश में छियै पूरा विश्व में छियै बुझलियै ओहि के लागी के यहाँ के लागी एहन गिफ्ट तैयारी करै छियै जे यहाँ सोचना नहि हेबै कसम नहि सोचना। सुन कर हम जे की था या की जे हमर कते डर पूरा आ यहाँ जे खोल देबै मुँह से उ पूरा केनाइ हमर काम। तुम अहाँ ए केकरा ला धन हमरा कनी ने पैसा छै कनी ने आउ लिअ हे लेकिन हमरा यहाँ के देखैत रहै छै ने जलैत रहै चलो अच्छा चला जल है की सुन के छी ये सुन के छी अपना आर के ना बुझलियै सुन न कहू न अपना आर के ना की करब था या ई तिलहरी बना लो नीक से बना देबै न तिलहरी बना देबै उ यहाँ के पसंद है कान में एक भरि के सोना उ हमर पसंद का। हां उ दोसर हिसाब से बनेबै मिस्त्री के पहले कहि देबै जे हमर परिवार ये पिन्हते ओहि मॉडल में अखनी तक नहीं ककरो होना चाहिए आ नहीं हेतै। एकदम चलबन हरियाण छते जरिया ना यार। अरे तेरी वाला भाई धनतेरस छियै धनतेरस में नहीं कीन के देबै कोनो दोसर लोग के दै छियै अपना बहू के दै छियै अपना घर वाली के दै छियै। कहू लगे नहीं छै जकरा छेबे ने के छौ तऽ छुपा नहि नहि छौ तऽ बिका नहि जकरा छेबे ने के की बुझऽ गेलै जेना संसार के दुख पड़ल रहते हे गछपिया बंकिया तऽ एने ओने मे पार रहै श्यामता लगैत रहै छै कते लोग तऽ देखियो के जलैत रहै छै। राम खेलन दुनू प्राणी देखी केहन जय प्रत्येक साल धनतेरस में दए के एकदम दै छै ओस्या बेरा के। चलू ने हे सुन चलू नीक से बैठा दिए अपना आरके छै ने से एहिठिना से जाइते जाइते यहाँ पहिले अपन जे चॉइस के गहना हेतै से यहाँ लेबे करब आ तेकर बाद लए लेबै आ बुझलियै आ दू तीन औठो कीन लेबै। यहाँ के गहना के शोरूम में ढुकबै यहाँ के जे जे मन हुए से हमरा कहि देब उ कीन देब आ तेकर बाद चलबै कतऽ कतऽ कौनिया कौनिया कतऽ 5 स्टार होटल वेट ना खाना खेबै आ तब दुनू प्राणी एबै फेर कतऽ ब्यूटी पार्लर में केस ये पूरा उजरल देखे छियै ने पूरा हीरोइन टॉप लगना छै देखे में जे आदमी देखते तो सोचैत सोचैत थौआ भए जेतै। राम खेला कथी छियै ने हां तेरी वाला घर वाला हेतै ने तहन तऽ कहै कि भगवान के डेली पूजा कर छलै हमर घरवाला बहुते नीक होइया नीक होइया तऽ नहि छै हमनी सब दिना तुलसी में जल है अहाँ नीक छियै वएह तऽ हम कहै छियै लेकिन हे मानऽ पड़त भाग हमरो बड़ा तेजगर छै यहाँ जोका लक्ष्मीनिया बहुरिया हमरा भेट गेल न तऽ आइ काल्हि अपना घर वाला के लोग इज्जत नहि करै छै रेटे रेटे फलना रे चिलना रे। चलू न देख लए लिअ ने बैग लए लिअ लए लै छियै ओ चेप तेप लए लेबै न जय उ तऽ छोटका उ तऽ छेबे केल छै अखनियो एखन किलो के हाथ सामान एकरा देखैत तऽ पूरा जलैत हेतै। अरे जले तऽ जले एना के माथा पात केना गाल फाट बैसल ओते ध्यान राखबै बैग लए लिअ यहाँ लए लै छियै बैग। सुनू न हां 1.5 लाख रुपया हमरा लिअ यहाँ लए कते हमरा ल 50,000 हां भए जेतै 50,000। चलू आइ देख लेबै ओना ओना हेतै चेको लए लेब चेक लए लिअ बैंक में उठा लेबै पैसा घटना नहीं चाहिए साल में एक दैया आबै छै एहन बढ़तै एहन। सुनू न पकड़ू ने ई डा चल कट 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 चलो न अथी गाड़ी के चाबी ले लिया उ ला दियो बैगे में चल चलो। सुनू के जी एकटा जल हेतै त मुँह त हमरो पैसा भाई भारी दुख ओकरा पड़े देतै अखनी हमे यहाँ बहरेबै न तऽ अंगना में उ बुझ जेना माय नहि मरि जाइ छै लोक कानै छै तेना गहना का का कानते ये सोचते हे भगवान कोन जन्म के तपस्या हम चुकल रहियै एहन घर वाला हमरा नहि देला या ई बकासुर क्या के लाबि देला जे आइ खाइ छियै काल्हि लए झकै छियै कोनो पर पाबनि जेनाकि गहने एकटा हे एकटा लिपस्टिक चिपिस्टिक बहुत बात है लिपस्टिक लगबल तोरा मुंह में लगबल तोरा जरैत हेतै। सिनूर देखलियै काल्हि के माँ बाप पुतोह घसै छलै ठोर में हे बढ़िया वाला सेंट एकटा लए लेबै मारि देबै आ बाप रे बाप अर्रा के ने खसि पड़तै देखै वाला तऽ जलैत है। चल देखी भगवान और लोग के कते नीक घर वाला देलकै हमो कते ना पानि ढार लिए तू तुलसी में गड़े के चलि जाइ छलै दुल्फी में। लोक के घरवला एते नीक छै ने अखनी आइ 5-5 लाख टका खर्चा करतै। हमर घरवला एहन छै ने दारुए पी कऽ भांगे पी कऽ घर में कुछो छै नहि छै। की करबै नसीब में भगवान केहन दए देलकै। हमरा तऽ एते टेंशन होइ छै ने, हमरा तऽ कलेजा तऽ फाटै छै। की करबै लोग हमरा सामने में लोग गेलै फाटै जुटै, की करबै ई नहि इएह छै, की करबै। की ट्रैक्टर भाई हमसा बात करे काम धंधा कोनो बात नहीं जा बैठल रही जी ट्रैक्टर करैत रही जी। हां अहाँ के तो सब ना अपने लीला यो की भेलो लोग कते ऐंठे फाटैत रहे छै लोग के ऐंठे फाटे छै। अहाँ सब ना दारू पी पी आबै के ऐंठे फाटे छै। जो जल्दी घर जो खाना लागे जल्दी भूख लगल। पाबनि छियै से तऽ कोन पाबनि छै हम नहीं बुझै छियै दीपावली, हम नहीं बुझै छियै छठ, आइ कोन पाबनि छै। दारू पी के चल आबै छै हमरा दिमाग चाटैत रहै छै। अहाँ कोन अथी छियै अहाँ? तोहर बाप के पैसा के दारू पी छै तऽ लोग अपना कमबै छै अपना ओ तऽ शासन नहि लगबो हमरा बुझलियै ने। बुझलियै बेसी बेसी मारो कान तो अथी तऽ आबै तऽ या कोनो से आबै छै तऽ मारै छै गारि। पैसा जो तऽ निकाल लाबे आबे तऽ लगे नहि छै पैसा कतऽ से आनबै। पैसा नहीं छौ तकरा पैसा छगनी छै तऽ 5-5 हजार लोग लोग बोरिया जन्म जाइ छै ने 10 किलो के धान दै छै तू के ने जाइ छै। भरि दिना बैठ के ना खेला करी चमड़ा छोड़ा लेबो देह पर से बात बुझ ले। घर गाना करा फुलिया पैदल से लगा के चाटि लेली अब कतऽ से आनबै हम। आब तू जन में खटबी काल्हि से बुझली। यन पाबनि में धनतेरस में सब घर गाना कोन धनतेरस क्या गेलियै हम नहीं बुझै छियै धनतेरस। धनतेरस में धनतेरस में तू की करबी धनतेरस घड़ी ला नहीं देम घड़ी तो यो एक घड़ी खोल हमर बाप दन छै यो घड़ी हम नहीं देम अहाँ के। के दारू पियम हमरा घटी हेतो तो चमड़ा साल घड़ी खोल। नहीं देम हम घड़ी तो घड़ी खोल नहीं देम नहीं देम हम घड़ी तो यार की नहीं छै लोग की नहीं लगा छै ई की नहीं छै हमरा किनै ले करे किया गेलै किनै ले किया गेलै किनै ले गेलै ना राम चलन गेलै ना राम चलन छोड़ दे ना बड़का धनिक छै धनिक पर चेक लगा निकलल चेक लगा 2 लाख टका संग में राख त पॉकेट में कल घर ओकरे जोगा कंजर छै ओकरे जोगा कंजर छै कंजर छै रखना छै त नखनी गेलै। हां खाय बगैर ओकर बहुत सुखा गेल छै देखै छी हां खाय बगैर सुखा हम पल्सर भए गेल की खाइ छी ना आलू कोबी तरकारी माछ मासु रोज खाइ छी। मुंह गनाय छै गौ मुंह गनाय छै चल अरे गाड़ी खोल हम नहीं खोलम गाड़ी तो नहीं खोलबी गाड़ी तू पाबनि पाबनि धनतेरस पनतेरस किछो न बुझै छै जल्दी निकाल। नहीं निकालब हम गाड़ी तो हम मार के न दियो मार दियो हम नहीं निकालब। नहीं निकालबी तो तू निकल नहीं निकालब हम पाबनि ताबनि हम नहीं बुझै छी। पाबनि सबसे बड़का चोर साँझ के बैठ दारू पी माछ माछ तखनी खो उ भेलो बड़का पाबनि। आई कमा के राख कमा के राख दारू नहीं तो तोहू नहीं दारू छो तो तोहू छी दारू नहीं छो तो तू नहीं। हां घर अंगना नहीं हम वो नहीं वो न पीऊ तोर नाना घर छी कमा के कमा के नहीं कमा के नैरा से 50,000 टका लगली से देख की के पेट ये बैठ बात ये आवाज फैला बोली की बुझै छी अपना जानि गे नाक भांग देबो मार लगो न लगो नाक भांग देबो तो जानि गे ना जेबै न जेबी ना न जेबी तो घर चल घर चल घर घर चल घर चल बाप रे भेलै ने मन गदगद भेल ना हे। लेकिन साँझ का भनसा नहीं करब अखनी। हां हमरा खाय आराम से चलो हमरा अखनी बेड ना काल फर जो स्टार होटल अथी खाइला मोमो खाइला जे जे मन हेतै से से खेबै खेबै ना त लोग ए की लाके एला की लाके जेतै। चलू बेड पे सबटा गहना अपना से हम पिन्हा सदा बुझलियै सबटा आ तब ओकर फोटो खिंचबै मोबाइल में सेल्फी लेबै आ तब ओकरा देखबै। हां हां देखियो ए मोबाइल से फोटो खींच के राखबै यादगार चीज छियै ई सब। सब दिना नहीं होइ छै एकरा। चलू गेलै कोना एक क्या गेलै कोना देना है तो ये लेते 2 रुपया झाँट झूट के घर में कूद ए कानै छै मने घर में भरि। बाबू गेलै कानै चल देलकै गुड़ कतौ पह कतौ बाप रे बाप आइ तऽ ओसिया बेरा के बरिस गेल छै चल हमरा देखा दियौ हां कहू यौ न हरिया ने कानै जाइए ओए तिलहरी लिअ न हैया ई देखियौ न हां सर